जनप्रतिनिधिके की काम छै? तऽ जनप्रतिनिधिके पब्लिक वोट दै छै, एम एल ए बनबै छै, जिला परिषद बनबै छै, मुखिया बनबै छै, सांसद बनबै छै, तऽ अपन क्षेत्रमे घुमि घुमिके सबसँ हाल चाल आ की मामला छै, वएह बैठके जे मामला होइ छै, ओकरा नोट कऽ कऽ ओकर निष्पादन करैके प्रयास। अपने चलबै छियै कि अहाँके विधायक सुनै एला अहाँके बात अहाँ क्षेत्रमे आओर उहे तऽ बाबूबरही ब्लॉकके रनहोर गाँवमे छियै, की समस्या छै? तऽ आम आदमी कहला से एतरो तऽ भीड़ छै अपनेके पीछामे, की सब कहला है? नहि, हम सबसँ पहिले तऽ अहाँके चैनलके धन्यवाद। आओर हमर ई प्रोग्राम हमेशा चलिते रहै छै। मानि लिअ, एगो जनप्रतिनिधिके की काम छै? तऽ जनप्रतिनिधिके पब्लिक वोट दै छै, एम एल ए बनबै छै, जिला परिषद बनबै छै, मुखिया बनबै छै, सांसद बनबै छै, तऽ अपन क्षेत्रमे घुमि घुमिके सबसँ हाल चाल आ की मामला छै, वएह बैठके जे मामला होइ छै, ओकरा नोट कऽ कऽ ओकर निष्पादन करैके प्रयास करै छियै। एहि बीचमे बाबूबरही तऽ बहुत बड़का सौगात देलियै ते मार्केटमे बरसात होइ छलै, तनियो बाढ़ि बाढ़ि जकाँ पानि लागि जाइ छलै। ओ रोडके टेंडर आबि गेलैए? हँ, ओकर टेंडर भऽ गेलैए आ 4 अगस्तके ओकर लास्ट डेट छियै टेंडरके। आ ओहिके जे प्रशासनिक जे मामला छै, जे टेंडर हेतै, ओहिके बाद ओकर टेंडर खुलतै। मिला कऽ 2 महीना, 2.5 महीना एहिके चलतै। लगै अगस्तके लास्ट तकमे टेंडर फाइनल भऽ जेतै, तऽ सितम्बरसँ एहिमे काम चालू भऽ जायत। एहि बीचमे लगातार लदनिया, बाबूबरही, खजूरी सब ठमा विजिट केलियै आओर अधिकांश आदमी कहना छै कि तहन तहन रौदा बढ़ै छै आओर जलके रियत कम होइ छै आओर नल जलवला पानी सेहो नहि आपूर्ति भऽ रहल छै बहुत गाँवमे। हँ, एहिके समस्या छै, एहिमे तऽ कोनो दो राय नहि छै। एहिमे मानि लिअ, आब अलग बात छै कि लोक कहि दै छै सत्ता पक्षके विधायक छै, एना छै, ओ तऽ ओ अलग मैटर छै, लेकिन पानिके समस्या छै। ओकर निष्पादन करै छी। पदाधिकारीके फोन कऽ कऽ जतऽ जतऽ बन्द छै, ओतऽ चालू करबैके प्रयास करै छी। आइ कुल्हरिया गाँव गेल छलियै पंचायत आओर ओ रोड छै ओतऽ, ओहि गाँवके रोडके हाल देखलियै कि एतऽ चारि चक्का नहि घुसि सकैए। अच्छा, जतऽ जतऽ नहि छै, ओतऽ तऽ कुल्हरियाके कएटा रोड एखन हालोमे टेंडर भेलैए, तऽ बनि रहल छथिन। आ कुल्हरिया पंचायतके छथिन, हिनका जानकारी ज्यादा हेतै, कन्हैया जीके। तऽ एना तीन चारि पाँचटा रोड बनलैए हालमे। कोनो पेंडिंग हेतै, ओ बेरा बेरी बनि जेतै। एखनो रोड सब देखबै अहाँ, बेलामे दू तीनटा रोड एखन बनि रहल छै। एखन एलियै तऽ देखलियै तऽ बनि रहल छै। तऽ बेरा बेरी कुल्हरियोवला रोड बनि जेतै आ बाँकी जानकारी कन्हैया जी सँ लऽ सकै छी। नीतीश कुमार के छोड़ि के दोसर आदमी के मुख्यमंत्री के रूप में स्वीकार करे के लेल तैयार नहि छथि, एक नंबर बात। दोसर बात, अखन अपने कहलियै जे चुनावी समय छै, जन जन पार्टी अबै छै, तऽ अखन ओ भदबरिया मेढक के देखलियै ने, मेघ लगै छै तऽ निकलि के कोइ कोइ करऽ लगै छै। तऽ वएह बात छै, अखन चुनावी समय छै। चुनाव के बाद कोइ मेढक को कतहु नहि नजर आयत। हमर विधायक जी पुनः पुनः बहुत अंतर, रिकॉर्ड वोट से फेर विधायक बनता। ई हमर नहि, पूरा बाबूबड़ी विधानसभा जनता के। मतलब अहाँ कहनाम छै कि चुनाव छै, एहि बेर मौसम पानि जकाँ एलैए आओर बहुते मेघत एलैए आओर ओ पानिएमे दहा जेथिन आओर फेर मिने तामत विधायक बनथिन? एकदम बिल्कुल। अपन परिचय दऽ देबै छोट सन। हम अरविंद कुमार पासवान, जदयू प्रखंड अध्यक्ष बाबूबड़ी, सब मुखिया प्रतिनिधि, बेला पंचायत।